नमस्कार, हम सूरज सिंह स्वागत करै छी अहाँ सबके फेरसँ नया वीडियोमे। अखन हम मधुबनीमे छी जे एहिठाम जे छै अहाँके थाना मोड़ छै मधुबनीमे, ताहिठाम छी। आओर हनुमान मन्दिरसँ देख सकै छियै कि भाइ सब ओहिठामसँ मधुबनीसँ अयोध्याके लेल प्रस्थान कऽ देने छै, पैदले जा रहल छै अयोध्या। जेनाकि अहाँ सब जानैत हेब कि 22 तारीखके श्री राम मन्दिरके प्राण प्रतिष्ठा छै आओर उद्घाटन छै, यानी कि सब गोटे एहिठाम जाइके प्रयास करै छै। आओर एहिठाम देखियौ कि पैदल जे भाइ जा रहल छै, आब देखियौ पूरा सेटअपके साथ जा रहल छै भाइ। अखन बात करै छै भाइयोसँ, हम बात करैके कोशिश करब। देखै छियै कि पूरा सेटअपके साथ, पूरा सुविधाके साथ जा रहल छै। ओनाकि बहुत गोटे जाइत छै, बड़का बड़का हस्ती सब अबैत हेतै, आबि रहल छै ओहिठाम तऽ ओहिठाम। लेकिन मिथिलाके लाल देख सकै छियै अपने सब, हमरा पाछाँमे कनि बात कऽ रहल छै, हुनकोसँ हम बात करब कि पैदल एहिसँ पद यात्रा स्टार्ट कऽ देने छै। एहिसँ बता दी कि मधुबनीसँ अहाँके अयोध्याके दूरी लगभग 500 किलोमीटर छै, ठीक छै। आओर 500 किलोमीटर ई पैदल जेतै। आइ 9 तारीख छै आओर 22 तारीखके मन्दिरके उद्घाटन छै। केना की बुझाइए अहाँ सबके पहुँच सकै छै भाइजी? भाइजीके पूरा प्रयास रहतै आओर भाइजीसँ बात करै छी जी। कनि एक सेकंड भैया, की नाम आयल भैया अपनेके? हमर नाम चंद्र प्रकाश देवव्रत अछि आओर हम मधुबनी जिला के लदनिया प्रखंडसँ बिलोंग करै छी। हम अभी जा रहल छी 500 किलोमीटर पदयात्रा कऽ कऽ मधुबनीसँ रामजीके दर्शन करैके लेल अयोध्या। अयोध्या जा रहल छै। की एहन श्रद्धा जगलै मनमे? अहाँ तऽ बाइकोसँ जा सकै छलियै, कारोसँ जा सकै छलियै, लेकिन पैदले जाइके की बात छै? पद यात्रासँ जा रहल छियै। देखिए, मेरे पास जो है ना एडवेंचर टूर बाइक है, एक्सपल्स है, जिसे कि मैं भारत भ्रमण कर रहा हूँ। अभी नॉर्थ ईस्ट करके आया हूँ। लेकिन भाई साहब, जहाँ आस्था है, जहाँ पे विश्वास है ना, वहाँ पे पद यात्रा करना चाहिए। वैसे मेरे दादा परदादा सिखाए हुए हैं हमको कि जब अपन जब बचपन में थे ना भाई साहब, तो मैं जब 9 साल का था तब मैं बाबा धाम गया था। 100 किलोमीटर का यात्रा करके गया था। पैदल गेल छलियै या? पैदल गया था, कांवड़ लेके गया था। कांवर लऽ कऽ पैदल बाबा धाम पैदल चलि गेलियै। कांवड़ लऽ कऽ गेल छलहुँ। तऽ हम ओहि चीजके फेरसँ दोहराबऽ चाहै छी आओर हम जाय लए चाहि रहल छी मधुबनीसँ राम जीके दर्शन करैके लेल अयोध्या। अयोध्या जा जय रहल श्री छै राम। भाइ। देखियौ एगो संदेश आ हमहूँ पूरा दै लए सेटअप चाहै छै छी कि हर साल एक बेर दीपावली होइ छलै, लेकिन एहिबेर अहाँ सबके एहन मौका मिलल कि दू दू बार दीपावलीके मौका मिल रहल यऽ। एगो दीपावली अहाँ सब मना चुकल छी, एगो 22 जनवरीके फेर ओहने ओहोसँ धूमधामसँ हमरा सब दीपावली जोरदार मनायब। एक बेर राम भगवानके वनवाससँ वापस आबैके खुशीमे दीपावली मनौलहुँ आ एक बेर अयोध्यामे हुनका वास के लिए वास के लिए ओकर स्थापित भऽ रहल छै, ताहिके उपलक्ष्यमे हमरा सब दीपावली मनायब। आ सभीके हम संदेश दै छी कि सब 22 जनवरीके अपना घरमे दिया बाती जलाओ आओर 5 से 10 मिनटके लेल भगवानके राम, श्री मर्यादा पुरुषोत्तम श्री रामके लिए मौन धारण करू आओर ओकर भजन भक्तिमे लीन रहू। जी, आ की कहै लए चाहबै भाइ? एतेक दिनसँ मतलब सब गोटे आस लगौने छै, विश्वास लगौने छलै, लेकिन अभी जाकऽ 2024मे जाकऽ श्री राम मन्दिरके मतलब आब उद्घाटन होइ लए जा रहल छै। की कहै लए चाहबै? ये बहुत देखियौ, संकल्पके कोनो विकल्प नहि होइ छै। संकल्प छलै हमर सनातनी भाइके कि रामललाके मंदिर ओहि जगह बनतै, तऽ रामललाके मंदिर ओहि जगह बनि गेलै आओर अब समय छै रामललाके दर्शन करैके लेल आओर सबसे अपन कहब, जय श्री राम। जय आ देखियौ सनातनी, जय श्री राम। अब भारत के साथ साथ अब पूरा हिंदू के लिए बहुत बड़ी बात बहुत है। गर्व की बात। सनातन धर्म के लिए बहुत बड़ा बात है कि राम मंदिर के प्राण प्रतिष्ठा 22 तारीख के छै। ताहि लऽ कऽ मतलब बहुत गोटे, जेनाकि मोदीजी कहबो केने छै कि 22 तारीख के दीपावली एक तरहसँ मनाबैके छै अपना सबके। बिल्कुल बिल्कुल देखियौ, दिवाली जे है ने, दिवाली अहाँके दिवालीके जे इतिहास छै, दिवालीके इतिहास ई छै कि जब राम भगवान वनवास से वापस एला तब पहिले बेर दिवाली मनायल गेल छलै। जी जी लेकिन ओहो जे रामलला जब जे सैकड़ों वर्ष से रामललाके मंदिर ओहि जगह नहि छलै, तऽ रामलला फेर से अपन जन्म स्थान पर आबि रहल है। आबि रहल छै। यानी कि वनवास से आबि रहल है। वनवास। ताहि दुआरे हम सब लोकनिसँ आग्रह करब कि पूरा मिथिलावासी मिलके, पूरा हिन्दुस्तानी मिलके 22 तारीखके दिवाली मनाओ और खुशियाँ मनाओ। राम पूरा आ गए गर्व हैं। के बात छै ई हमरा सबके लेल। 22 राम आ जनवरी गए पूरा हैं। गर्व के राम बात आ है, गए। खुशी के बात छै। देखियौ, जी नमस्कार। अब सबगोटे जानैत हेबै कि भारत जी भारत के साथ साथ देखियौ, एगो औरो भाई छै, सीतामढ़ी से पद यात्रा में जा रहल छै। की भाई, पूरा सेटअप के साथ जा रहल छी ने? एते ठंडी छै, गाँव घर में पड़ जेतै के बावजूद अपने सब पैदले जा रहल छी? कोई दिक्कत कोनो दिक्कत नहि? कोई बात देखियौ, बहुत भक्त अपने सब सब जानैत हेबै बहुत भक्त। कि पैदल जा रहल छै भाई सब पद यात्रा से अयोध्या के लेल। बहुत 500 भक्त किलोमीटर जा रहल लगभग दूरी छै, छै, ओहो से ज्यादा दूरी छै। और साथे भारत के साथ साथ देश विदेश से श्री राम मंदिर के जे प्राण प्रतिष्ठा छै 22 तारीख के, ओहि लऽ कऽ देश विदेश से पूरा तैयारी भऽ रहल छै। जेनाकि राम जी के साथ साथ माँ जानकी के बसना सेहो छै मंदिर में। अहाँ सबके इएह चाहब कि वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करू आ जखन कतहु मिलैए कि पद यात्रा वाला भाई सब जे अयोध्या के लेल प्रस्थान केने छै, हुनका सबसँ अहाँ सबसँ जे भऽ सकै जरूर हेल्प करैके कोशिश करब। धन्यवाद।